नमस्कार, जय मिथिला, जय मैथिली। हम धर्मेंद्र झा स्वागत कऽ रहल छी अपने तमाम दर्शक श्रोता लोकनिके मैथिल पुनर्जागरण प्रकाशक आधिकारिक पेज पर। बंधुगण, एखन हम उपस्थित छी मीरा रोड स्थित जीसीसी होटल्समे, जाहिठाम हमरा सबके मध्य उपस्थित छथि डॉक्टर विभय कुमार झा जी, जे कोनो पहचानके मोहताज नहि छथि। डॉक्टर विभय एखन लोक जनशक्ति पार्टीके प्रवक्ता सेहो छथि आ सङ्गहि युवा मोर्चाके राष्ट्रीय अध्यक्ष छथि। काल्हिए एहिठाम लता मंगेशकर हॉलमे बेटी है तो कल है एकटा संस्थाके कार्यक्रम छल, वार्षिक अधिवेशन छलै, जाहिठाम केंद्रीय मंत्री चिराग पासवान सेहो मौजूद छलथि। ओहिके सन्दर्भमे डॉक्टर विभय एखन मुम्बई प्रवासमे छथि। तऽ हिनकासँ हमसब किछु गपशप करब मिथिला मैथिलीके सम्बन्धमे। बिहारमे एखन विधानसभा चुनाव छै, तऽ निश्चित रूपसँ ओहू विषयमे किछु गपशप हेतै। सबसँ पहिने डॉक्टर विभय, स्वागत अछि सर अपनेके मैथिल पुनर्जागरण। बहुत धन्यवाद अपनेके। अपने सबगोटे मिथिलावासी, एतऽ देशके ई एकटा कमर्शियल राजधानी कहल जाइ छै मुम्बई, ओतऽ अपने सब छियै। हमरा लए बहुत ही सौभाग्यके बात छै। काल्हिओ हम बहुत मिथिला मैथिलीसँ जुड़ल तमाम बहुत सारा लोग अलग अलग जिलाके मिथिला, हमसब गंगाके एहि पार छी, अगर पटनामे छी, 38 जिलाके बिहार छै, 18 जिला मिथिला छै। तऽ हमरा लए बहुत ही भावुक क्षण रहैए, गौरवके क्षण रहैए जे हम भारतमे कतहु जाइ छी, हमर मिथिला मैथिलीके लोक, हमर घर परिवारके लोक अगर हमरा भेटै छथि तऽ हमरा लग वएह पूँजी, हमरा लग वएह अपनापन, ओहि लए हम पूरा देश भ्रमण करै छी। काल्हि हमर छोट भाइ सतीश बाबूके कार्यक्रम छलनि हेँ, बेटी है तो कल कल है, ओहिमे हमर पार्टीके राष्ट्रीय अध्यक्ष चिराग पासवान जीके मुख्य अतिथिमे छलाह हेँ। ओहिमे हमहूँ सब कार्यक्रममे आयल छलहुँ हेँ। कल्हुका कार्यक्रम जे बेटी है तो कल है द्वारा आयोजित भेल मुम्बईमे, हमरा हिसाबे अहाँ भरिसक पहिल कार्यक्रममे सम्मिलित भेलहुँ। एहि तरहक कार्यक्रममे मुम्बईके क्राउड, जे मैथिल क्राउड मुम्बईके उपस्थित रहथि, हुनका सबके देख कऽ की महसूस भेल? देखू, हम लगातार कॉर्पोरेटमे रहलहुँ, एमबीए एचआर छी हम आओर ओकर बाद पीएचडी केलहुँ। हम 2004-05मे एतऽ महाराष्ट्रामे पुणेमे हम लगभग 2 साल रही, 1.5-2 साल। ओहि समयमे इंटरनेटके जमाना नहि रहै, सोशल मीडियाके जमाना नहि रहै, तऽ ओहि समयमे लागै जे हम कतऽ आबि गेलहुँ। हम दिल्ली दिल्ली एनसीआरमे इसकुल कॉलेज सब करलहुँ, अपन मिथिलोमे केलहुँ, पटनोमे केलहुँ, तऽ हमरा लागल जे हम कतऽ आबि गेलहुँ। लेकिन आब जे हम पुणे आबै छी, आब जे हम मुम्बई आबऽ लगै छी, तऽ हमरा लागैए ई तऽ हमर घर परिवार अइ, हमर घर आङ्गन अइ। बहुत सारा हमर पिताजीके लम्बा राजनीतिक कैरियर, 50 वर्षके राजनीतिक कैरियर छनि, 20-25 सालसँ एमएलए, मंत्री रहला। तऽ ओहो सब, हुनको बहुत सारा लोक फॉलोअर, हुनकर मित्र, हुनकर पुरान मित्र सब, दोस्त सब सेहो सब भेटला। हमरा लए एकटा यादगार यादगार क्षण रहए काल्हिओ आओर आइयो। निश्चित रूपसँ मिथिला मैथिलीके संस्था हर देशके हर कोनामे अछि। एखन हर ठाम मैथिल सफल छथि, जाहि क्षेत्रमे छथि ओहिठाम बहुत लोक अपन नीक नीक स्थानपर छथि। ई खुशीके गप सेहो अछि आओर एकरा विडम्बना सेहो कहि सकै छी, किएक तऽ 2-3 दशक पहिले जे बिहारमे पलायनके दौर शुरू भेलै आओर सब जतेक मैथिलके युवा वर्ग छल, पढ़ल लिखल शिक्षित युवा वर्ग, ओसब देशके अन्य अन्य भागमे रहिकऽ अपन गुजर बसर, रोजी रोजगार कऽ रहल छथि। ई हमरा सबके लेल खुशीके गप सेहो अछि आओर एकरा हमसब विडम्बना सेहो कहि सकै छियै। आओर डॉक्टर विभय जीके पिताजी विनोद नारायण झा जी, हिनकर पैघ एकटा राजनीतिक इतिहास रहल छनि, राजनीतिक विरासत। तऽ अहाँके, अहूँ एखन राजनीतिमे छी, तऽ अहाँके हुनकर नामके कतेक फायदा भेट रहल? देखू, कतहु ने कतहु घरमे जे प्रोफेशनमे माता पिता रहै छै, बच्चा वएह देखै छै, सीखै छै। तऽ पिता राजनीति केनाइ आसान बात नहि छै, सबके बसके बात नहि छै। मल्टीपल टैलेंट चाही, बहुत तरहके बात छै, फंड मैनेजमेंट चाही। अहाँ जाहि पार्टीमे छियै, ओहि पार्टीमे नेता अहाँ केना रिकोगनाइज करै छथि, रिकोगनाइज केलाके बाद अहाँके ओ बादमे टिकट देता, टिकट देला तऽ फेर चुनाव, जनता जनार्दन अहाँ पर विश्वास करता, भरोसा करता, तऽ बहुत टफ काज छै। तऽ राजनीतिके शुरुआत तऽ भाजपासँ किया नहि केलियै? लेकिन ई छै जे अहाँ जे पुछलहुँ, पिताजी तऽ एकटा घरमे जे परिवेशमे रहै छै तऽ जड़ि तऽ वएह छै। लेकिन आबके जे राजनीति छै, अगर कोनो इंडिविजुअलमे अगर अपना टैलेंट नहि छै, अगर ओकरामे प्रतिभा नहि छै, ओकरामे ओ ओ करेंट नहि छै, ओ वाइब्स नहि छै, तऽ राजनीति केनाइ आसान नहि छै। एहिठाम राहुलो गाँधी एकटा बहुत पैघ, जिनकर दादी प्रधानमंत्री छलखिन हेँ, पिताजी प्रधानमंत्री छलखिन हेँ आओर माताजी लगातार कांग्रेसके अध्यक्ष, अपनो अध्यक्ष, लेकिन ओ जे चाहै छथिन कांग्रेसके, अहाँ देखे रहल छी कांग्रेस की हाल, हर प्रदेशमे जीरो पर आउट भऽ रहल छै, देशके राजधानी तकमे, बिहारोमे धीरे धीरे केना समेट गेलै। तऽ नेताके बेटा भऽ कऽ राजनीति केनाइ आसान बात नहि छै। नाम जरूर भऽ जाइ छै, रिफरेंस भऽ जाइ छै। ओकर बाद अहाँमे क्षमता कते, कते टैलेंटके एक्सप्लोर कऽ सकै छी, ओ बहुत जरूरी छै। जहाँ तक सवाल अहाँ केलहुँ, भाजपासँ किया नहि, तऽ हम अहाँके बता दी जे हम युवा मोर्चा, भाजपा युवा मोर्चा प्रदेश कार्यकारिणियोमे रही, पूर्वाञ्चल मोर्चामे रही, लेकिन फेर साथ साथ कॉर्पोरेटमे काजो करी। लेकिन कोविडके बाद लगातार 20के बाद हमसब शिफ्ट कऽ गेलहुँ बिहार पटना, आओर 22मे हमसब चिराग जीके साथ टीममे जुड़लहुँ। आ एक साथ की जे पिताजीके एखन लम्बा इनिंग्स एखन बाँकी छनि, तऽ एहि परिवार, भाजपा परिवारमे दूटा टिकट सम्भव नहि छै। हमर नेता आदरणीय चिराग पासवान जी हमरा कहला, हमसब एके उम्रके छी आओर मिथिला आओर बिहारके विकास केना हेतै, हमसब नेताके बेटा छी, हमसब कऽ सकै। हमरा चिराग जी तय करथिन जे हम राजनीतिमे कतेक आगाँ बढ़ै छी। तऽ हम ओहि दुआरे चिराग जीके साथ एलहुँ जे हमर सबके जे विजन अइ जे बिहारी ततेक बढ़िआँ कऽ रहल छै, बिहार हमर पाछाँ भऽ गेल, हमर लोक, हमर मिथिलाके लाल, हमर बिहारके बेटा अगर एतऽ आबिके बड़का एंटरप्रेन्योर भऽ गेला, बहुत बड़का मीडिया जर्नलिस्ट भऽ गेला, केओ आईएएस आईपीएस भऽ गेला, तऽ ओ मिथिलाके लेल गौरवके बात छै। केओ ओतऽ आबिके 5,000 10,000मे स्ट्रगल कऽ रहला है, मेहनत संघर्ष कऽ रहला है, तऽ ओ एकटा राजनीतिके लेल बहुत बड़का अपमान आओर शर्मके बात छै। इन्वेस्टरके कहै छी हमसभ अहाँके बजायब मिथिलामे, बिहारमे। बिहारमे इन्वेस्टर समिट वगैरह बहुत भेलै जे 40,000 करोड़, 5 लाख करोड़, 10 लाख करोड़के निवेश आबि रहल अछि। ओ निवेश मात्र इथेनॉल तक जाकऽ सिमटि गेलै। इथेनॉल फैक्ट्री, इथेनॉल फैक्ट्री आओर एकटा पेप्सी फैक्ट्री, इएह दूटा फैक्ट्री लगलै आ बाँकी सभटा मतलब पेपरेपर रहि गेलै। इन्वेस्टर अतै कोना? ओहिठामके जे कानून व्यवस्था छै, एखने हम किछु दिन पहिलेके बयान कहै छी, आरजेडीके जे एखन छथि तेजस्वी यादव, ओ कहलखिन बिहारमे तालिबानवला स्थिति अछि, तालिबान सनके स्थिति अछि, किएक तऽ हत्या, लूट, बलात्कार आओर भ्रष्टाचार, एहि सब पर हुनकर सबके डेली एकटाके बयान रहै छनि। तऽ इन्वेस्टर अतै केना? लटकेना दोकानवलासँ लोक रंगदारी माँगि लै छै। देखियौ, आब ओ हाल नहि छै। हुनकर पिताजीके जहन सरकार छलनि हेँ, हुनकर माता पिताके, 1990सँ 2005, ओ लगातार गुंडागर्दी, बदमाशीके पराकाष्ठा छलै। पूरा बिहारमे रंगदारी होइ छलै। मुख्यमंत्री जीके आवासपर अहाँके जे छै ओकरा रेट फिक्स अथी कयल, फिक्स कयल जाइ छलै जे हिनकासँ कतेक पैसा माँगल जाय। या लालू जी कहै छलखिन, मुख्यमंत्री रहै, जे इसके इसके हुलिये से नहीं लग रहा इतना पैसा वाला है। तऽ ओ तऽ कमसँ कम ई बात नहि करथि। आब सुशासन बाबूके सरकार छै, एनडीएके सरकार छै, लगातार चारि टर्मसँ चलि रहल छै, तऽ ओहिठाम आब लॉ एंड ऑर्डरके स्थिति नहि छै। 99% आब कहि सकै छियै जे ओहिठाम ईसब चीजके बदमाशी, गुंडागर्दी, भय तऽ नहि छै। बहुत इन्वेस्टर गेला, लेकिन हमसब नया जेनरेशनके लोक छी। हमसब बेर बेर कहलियै, नीतीश कुमार जीके जे उमर छनि, ओ दिल्लीमे रहिकऽ राज्यपाल, उपराष्ट्रपति, राष्ट्रपतिके भूमिकामे रहथि, किया तऽ बिहार हुनकर ऋणी रहतनि, लम्बा केलखिन हँ, तऽ युवाके लेल छोड़ि देल जाय तऽ नया जेनरेशन, लोक कहै छै नवगर उठे पुरानगर खसे, भाइ नया एकटा जेनरेशनके सोच रहतै। तऽ हमसब अगर मजबूत भूमिकामे एलहुँ, देखू, नेताके बेटा लगातार जे छै जे एकटा पावर, पैसाके नशामे एरोगेंट रहै छै। अहूँके बुझल अछि, चाहे मिथिलाके आओर नेताके बेटा सब देख लियौ। हालाँकि हर सब नहि छथि, लेकिन 90%के इएह हाल छै। मिथिला राज्यके स्थापना केना अइ, हमर सबके सबकिछु अर्हता पूरा अइ। हमर एकटा देखियौ, अखने हमरा हमरा अहाँ सम्मान केलहुँ हँ, पाग देलहुँ, दुपट्टा देलहुँ, तऽ हमरा जे छै जे एतऽ हमरा सबके एकटा अलग संस्कृति अइ, हमर एकटा अलग जे नाम अइ पूरा देश भरिमे मिथिलाके, जे एखनो हमसब बात करै छलहुँ हँ जे एकटा हमर सबके मीठ बोली अइ, मीठ भाषा अइ, हमर सबके एकटा पहनावा अइ, खान पान अइ, हमर सबके स्क्रिप्ट अइ। तऽ तकर बावजूदो हमर आइ मिथिला राज्य नहि अइ, तकर बादो हमरा आइ मिथिला विकास बोर्डके स्थापना नहि अइ। ओहि सबके लेल काज करैके जरूरत छै। हमसब कॉर्पोरेटमे रहिके एकटा प्लानिंगके तहत राजनीतिमे एलहुँ हँ। हमसब अगर गलतीसँ सिस्टममे घुसि जायब तऽ केवल मिथिलाके लेल, माँ मैथिलीके लेल काज करब। हमर सबके शुभकामना अछि, अहाँ गलतीसँ नहि, अहाँ नीक जकाँ घुसू, नीक स्थानपर पहुँचू, मिथिला आओर मैथिलीके लेल जे अहाँसँ बनि पड़ै छै करू, ई हमर सबके शुभकामना अछि। नेताके बेटा नेतागिरी करतै, ई सब अहाँ कहलियै अपने। एखन नेपालमे देखबे केलियै जे नेपो किड्सके नामपर कतेक बड़का उत्पात मचलै आओर की की भेलै। एहि सन्दर्भमे किछु कहऽ चाहबै? देखियौ, ओतऽ बहुत तरहके आन्दोलन छै। हमर हम कहब अहाँके जे मिथिला 1834 ईस्वीमे मिथिलाके जे छै एकटा पैक्ट भेलै सुगौलीमे। ओतऽ मिथिलाके बीचो बीच काटि देलकै। 14 जिला अइ हमर मिथिला नेपालमे, जकरा मधेश एरिया कहै छै। तऽ ओतऽ बहुत तरहके आन्दोलनके, बहुत तरहके ओकर मूल कारण छै। ओतुका जे उम्हरका जे छथिन नेपाली मूलके लोक, तऽ हुनकर सबके बहुत तरहके डिमांड छलनि जे पॉलिटिशियन किछु काज नहि कऽ रहल छथि। तऽ जे डेमोक्रेटिक कंट्री इंडियामे छै, लोकतांत्रिक प्रक्रिया, से तऽ विश्वमे कतहु नहि छै। तऽ हुनकर सबके जे माँग छलनि हेँ, ओहिमे एक तरीकासँ जे छै जे जे भेलैए ओ आन्तरिक रीजन छनि, हुनकर कारण छनि। भारत सरकार बेर बेर कहलकैए जे ओतऽ नहि जाय लए, एखनके ओतुका स्थिति खराब छै। लेकिन हम तऽ इएह देखलियै जे हमर सबके जे मधेश एरिया अइ, जे ओहोमे जे छै जे विकाससँ कोसो दूर छै। कोनो विकास हम नहि देख रहल छियै ओतऽ। मतलब भेदभावपूर्ण ओतऽ छै, जेना बिहारमे एखन तक होइत एलैए। जतेक विकास काज भेलै, ओ मगध एरियामे भेलै। विकासके लेल जतेक आवंटित राशि होइ छै, ओहिके 80% जे खर्चा छै से मगध क्षेत्रमे कऽ देल जाइ छै। मिथिलाके सङ्ग भेदभावपूर्ण रवैया पहिनहो अपनायल जाइत रहै, लेकिन एखनके स्थिति किछु आओर छै। मिथिलामे बहुत रास काज भऽ रहल अछि। आइए प्रधानमंत्री मोदीजी शायद पूर्णियामे 36,000 करोड़के प्रोजेक्टके किछु घोषणा करबाक लेल ओतय पहुँच रहल छथि। तऽ चिराग पासवान जी सेहो केन्द्रीय मंत्री छथि, हुनकोसँ बहुत सारा आस छनि मिथिलावासीके, किएक तऽ रामविलास पासवान, स्वर्गीय रामविलास पासवान जीके कार्य सम्राटके उपाधि देल गेल छनि। ओ अपन कार्यके लेल, अपन ईमानदारीके लेल जानल जाइत छलथि। तऽ चिराग पासवानसँ सेहो बहुत आशा छै। एखन एल जे पी के जतेक नेताके बात सुनू, सब कहत हम चिराग पासवान अगले मुख्यमंत्री होंगे। लेकिन मुख्यमंत्री बनता केना? 243 सीटमे सँ संख्या बल चाही। लोकतंत्रमे, राजनीतिमे संख्या बल तय करै छै के कतऽ बैसत। तऽ अहाँसब चिराग पासवानके अगिला मुख्यमंत्री देख रहल छी, तऽ ओकर संख्या बल कतऽसँ पुरतै? देखियौ, दरअसल की छै जे 243के जे असेंबली छै बिहारमे, हमर पार्टीके नेताके ई कहब छनि जे हमसभ सभ धर्म आ सभ समाजके लऽ कऽ चलैवला छी। आ हमरे देखू ने, हम मिथिलासँ छी, मैथिल ब्राह्मण छी। पार्टी हमरा जे तरीकासँ मान सम्मान देला, राष्ट्रीय टीममे रखला, पार्टीके प्रवक्ता देला, अहाँ सबके माध्यमसँ हम मीडियामे अपन बात रखैके एकटा हमरा देला ओ माध्यम, तऽ हमरा एक तरीकासँ अखन बेनीपुर विधानसभाके प्रभारी बनेला। तऽ आगाँ हमसभ जे हमर सबके पार्टी जे सभ जाति सभ धर्मके लऽ कऽ चलै छथिन, तऽ हमरा सबके 243 विधानसभामे हमर पार्टी, हमर नेताके जे छै एकटा इम्पैक्ट छै, इफेक्ट छै, प्रभाव छै। तऽ हमसभ एक मिनट, इएह इम्पैक्ट और प्रभाव जे कहलियै, जीतन राम मांझी के कल स्टेटमेंट छै जे 243 सीट पे भी हमारा मतलब प्रभाव है, हर क्षेत्र में हर सीट पर 10,000 से 15,000 वोट हमारा है। अगर ऐसा नहीं होता है तो हम 100 सीट पे लड़ेंगे। मतलब एनडीए में अगर हुनका मन मुताबिक सीट नहि भेटै छै, तऽ ओ अपन पार्टीके बचाबऽके लेल ओ कहलखिन हम 100 सीट पर लड़बै। एहने नीति तऽ मतलब चिराग पासवान जी नहि अपनौता एहि सबके सन्दर्भमे किछु? देखियौ, माँझी जीके हमसभ एकटा सम्मान करै छियनि। ओ हमर सबके गार्जियन तुल्य छथि, अभिभावक तुल्य छथि। तऽ हमसभ हुनकासँ कम्पेयर तऽ अपना आपके नहि कऽ सकै छी, नहि हमर नेता कऽ सकै छथि। लेकिन हमर नेताके जे पिताजी छथिन, ओ दलितके नेता, सर्वमान्य नेता छथिन। आ ओकर अलावो जे बहुत सारा जे छै, अहाँ देख रहल छी जे सब जातिके सब धर्मके लऽ कऽ चलैवला। लेकिन हुनकर जे बेटा छथिन, हमर सबके नेता चिराग पासवान जी, ओ तऽ एकटा अलग 100% स्ट्राइक रेटके साथ पाँच गो लोकसभाके सीट भेटलनि, पाँचके पाँचो जिता देलखिन। लेकिन ओकर बावजूद जे बिहारमे अन्य 35टा आओर छै लोकसभा, 40 लोकसभाके सीट छै, तऽ हमर नेताके आओरो हमर पार्टीके आओरो इफेक्ट छै। अखने अहाँके 243 भऽ रहल छै। हमरा सबके ई आदेश देल गेलै जे 243ओमे हमर सबके संगठन विस्तार छै। 243ओमे हमरा सबके कहल गेलैए जे भाइ, संगठनके रूपसँ ओतऽ सबगोटे लागि गेला हँ, चाहे जिला अध्यक्ष छथि, चाहे मण्डल अध्यक्ष छथि, अहाँके ब्लॉक अध्यक्ष छथिन। बिहार फर्स्ट, बिहारी फर्स्ट जे एकटा ड्राफ्टिंग केने छथि, ओहि माध्यमसँ हमसब चाहै छी जे बिहारके, मिथिलाके विकास हमसब आगू कऽ सकै छी। ओहिमे हमसब लागल छी। बहुत बहुत धन्यवाद विभय जी। हमरा सबके बीचमे विभय जीके मित्र अंशु पाठक जी सेहो उपस्थित छथि, जे पूनामे रहैत छथि, ओहिठाम हिनकर कारोबार छनि। सङ्गहि राजनीतिमे सेहो सक्रिय रूपसँ अपन सहभागिता दऽ रहल छथि। पूनामे भारतीय जनता पार्टीके उत्तर भारतीय मोर्चाके जिला अध्यक्ष छथि। कौलका कार्यक्रममे एहिठाम इहो उपस्थित छलथि, तऽ हम हिनकोसँ हिनकर अनुभव किछु जानऽ चाहब। स्वागत अछि अपनेके मैथिल पुनर्जागरण प्रकाशमे अंशु जी। कौलका अनुभव अपन। धन्यवाद। सबसे पहिले सब लोटा गोटाके हमर प्रणाम, नमस्कार। आ जते मिथिलाके लोग अभियंता छथिन, हुनकर अभियंता दिवसके हार्दिक शुभकामनाएं, काहेकि आइ सर विश्वेश्वरैया जीके जन्मदिन छथि। कल का कल कलके जे प्रोग्राम रहै, ओ प्रोग्राममे ई तय भऽ गेल कि मैथिल कतहु रहत, ओ माँ जानकीके ब्लड छै ओकरा अन्दर, ओ कतहु रहत तऽ ओ झण्डा बुलन्दे करत। कलटा प्रोग्राम बेटी है तो कल है, बहुत अच्छा कॉन्सेप्ट छलक। हम सतीश झा जीके बधाई दै छी कार्यक्रममे आओर इहो से बधाई दै छी कि विभय भाई हमर मित्र छथि, इनका वजहसँ हमरो आमंत्रित, हमहूँ आमंत्रित रही कार्यक्रममे। कार्यक्रममे सबसे बढ़िआँ चीज हमरा लागल कि जे एक बच्ची ई जिलामे टॉप कयलक मीरा भाईंदर रोडसँ, अपने सबके समाजके, ओकरा जब सम्मान मिलल तऽ गर्व हमरा महसूस भेल। एकटा लाइन हम बोलै छी, मोदी जी चार शब्द कहलखिन हँ कि मेरी सरकार इस पे काम करती है, ज्ञान, गरीब, युवा, नारी और अन्नदाता। तऽ नारीके सम्मान, मातृत्व सम्मान, ऐसे तऽ हम अपन मिथिलामे तऽ शुरुएसँ छै, हर माँ जानकीके रूप मानल जानै जानै छै सबके। तो ई आइ देख प्रोग्राममे कल देखैके मिलल। आओर सबसे बढ़िआँ हमरा विभय भाइके लगल कि विभय भाइ जे के जे कॉन्सेप्ट छै, जे आइडिया छै। चूँकि हम भाजपामे छी, एल जे पी आर मे छथि, ओ अलग मैटर अछि, लेकिन सबसे पहिले हमसब मैथिल छी। जी जी सबसँ पहिले हमसब मैथिल छी। ई हमरा सबके एकटा मनोभाव जे से मतलब हमरा सबके अलग करैत अछि। अंशु जी, अपनेके गाँव कोन जिलामे? पंचोप। पंचोप, दरभंगा। बहुत नीक गाम अइ। मिथिलाके स्थिति आओर जे धरातल पर मैथिलीके स्थिति छै, आओर अहूँ पूनामे रहै छी, ओहूठाम बहुत रास मैथिल सेवी संस्थान सब काज कऽ रहल अछि, ओहिमे दुनूमे की अन्तर बुझाइया? किएक तऽ बहुत लोकके कम्प्लेन रहै छनि जे गाँव जाइ छी तऽ सब हिन्दी बजै छै आओर मतलब बाहरके लोक मैथिलीके ज्यादा प्रचारित कऽ रहल छै। पूनामे की स्थिति अछि? देखियौ, एकटा चीज हम कहब, माय एक्के होइ छै, केकरो माय हो, माय एकटा होइ छै। मिथिला एक अछि। ई जे समाज संस्था व्यक्तिगत रूपसँ लोक बनेने यऽ, किछु किछु नाम ऐड करके, कोइ विद्यापतिके नाम यूज करैए, कोइ माँ जानकीके नाम यूज करैए, कोइ मिथिला विकास मंच छै, कोइ समाज छै, कोइ संघ छै। हमरा सबसँ रिक्वेस्ट अछि कि सब मिथिलाके एक करू, एक मंच पे आउ सब मैथिल, तभिए हमसब आगू बढ़ि सकै छी। चूँकि हम भाजपामे छी अलग मैटर छै, लेकिन छी तऽ मिथिला। जी जी, बहुत बहुत तऽ एक छै। नहि नहि, मनोभाव अहाँके बुझि रहल छी। अहाँ हर विषय पर संक्षिप्तमे सही, लेकिन हर विषयके स्थान देलियै अपन वक्तव्यमे। मिथिलामे उद्योग धन्धा लगै, मिथिलाके पौराणिक एवं वैदिक महत्व जे छै, सब विषय पर अपने बात रखलियै। बहुत नीक लागल। बहुत बहुत धन्यवाद अंशु पाठक जी, बहुत बहुत धन्यवाद।